देखी ना भाई केना को के चल हम एकरा अकेले छोड़ के डॉक्टर होला बाप रे बाप आ ये तो खुशी के दिन है एको रति मतारी हमर बाते नहीं बुझत रही है की भेलै की भेलै के देखी ना देखी ना देखी ना देखी ना गंगा देखी ना ई देखी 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 नहीं होनहारी हमर पेट में छौड़ा लात मारे एते जोर जोर से हमरा बर्दाश्त नहीं अच्छा होता बर्दाश्त करू बौआ हाँ के भाई का जा छै कनिया के आइ भइए जेतै बुझली हाँ भाई। तऽ एना कर डॉक्टर लग जो ना बुला के ले ठीक माय तो आती रही है कतो नहीं जाइए माय के नहीं जेबै कतौ गे माय आज बड़ खुशी हो हम बोला के आबै छी डॉक्टर अच्छा, ठीक छै, जाओ। ठीक हाँ, आती रही है ठीक माँ हाँ। कतौ नहीं जब हमरा छोड़ के आब नहि कतौ जेबै सएह ने बड़ जोर जोर लात मारिया पेट में अच्छा शांत रहू शांत रहू आ केहनो भी दिमाग के अहाँ कनि स्थिर से रहू बौआ गेला डॉक्टर के बुलाबे एतऽ ने तऽ स्थिर से रहू खाली बर्दाश्त होबे नहीं करै छै बुझियौ बर्दाश्त कऽ के रहबै तखन ने आँय बुझब तऽ एतेक आल बीमार में तब तऽ भऽ गेलै आबै छै तऽ बौआ डॉक्टर के बोला के बुझलियै देखै छियै केना सब बाल बच्चा खेलबै छै गोदी में कनि कनि सब ने बर्दाश्त करै छै आँय माय। तऽ ओनाहिते अहाँ बर्दाश्त कऽ के रहू ने हमर देह के हड्डी टूटल जाए है कन दर्द से तऽ एनाहिते होइ छै बाल बच्चा होइ कला बुझलियै ने थोड़े देर आर कनि बर्दाश्त करू मम्मी मैं मेले बस आज ला ना बेटा नहीं हम जो देखी तो ला ले ना नहीं हम जो पैंट खोलो पैंट खोलो बाबू मम्मी ना बेटा डॉक्टर साहब। पैंट खोलो कहले नहीं होते सिया तो गोटी दऽ दियौ नहीं मानऽ वाला है बौआ वाला सुइया देबही पड़त ला ले ना बेटा बेटा ला ले ना बेटा बेटा ठीक भऽ जेतौ बोखार हम सुइया नहीं लेबै सुइया देबै ना हाँ सुइया एकटा सुइया पड़ जात नहीं हम एकर बोखार जाड़ दुनू भागि जात नहीं हम ला ले ना बेटा ला ले सुइया तू नहीं लेबे सुइया तोहर माय लेतौ कदम हम सुइया नहीं लेबै जो हे डॉक्टर साहब केहन बात चलू कहै छी खोलू अहीं के सुइया पड़त बच्चा ठीक भऽ जायत बाप रे हे डॉक्टर साहब केहन बात कहै छी अहाँ पागल पागल भऽ गेलै की हमर बेटा के मन खराब है तऽ ओकरा सुइया दियौ ने हमरा किया के बोलै छी सुइया देबै दिमाग बेटा में सही हक नहीं से है चॉकलेट देबौ नहीं हम लेबै सुइया ले लऽ ले बेटा नहीं हम जो बेटा बिस्कुट देबौ सुइया लऽ ले नहीं हम लेबै एना नहीं होतै टांग पकड़ै छी दिअ नहीं सुइया हम जो मम्मी ना यो डॉक्टर साहब डॉक्टर साहब हे सुनू ना हे आई बहुत खुशी के दिन ही गंगा है सुनू ना है हमरा घर वाली के आइयो होनिहारी होते हे केगा चलियो ना है हे, अरे शांत रह हाँ। बौआ जी, जी। डिलीवरी छै हाँ, हाँ, रे हमरे नाम छै डॉक्टर सुजीत दरभंगिया जी, जी, जी। डॉक्टर छियै बढ़िया केहन केहन डिलीवरी के जी, जी। हम चुटकी में कऽ देलियै हाँ, हाँ। बच्चा अगर ओना नहीं होतै दिक्कत होतै तऽ हम हाथ धऽ के घींच देबै हे हाथ धकने डॉक्टर साहब हे। एकदम एक नमूना के बच्चा निकलतौ हे, सुनू ना है केगा जल्दी चलू जेना होती तेना गंगा डिलीवरी करवा दी हमरा घर में अहाँ- डॉक्टर जी अहाँ- हमर बेटा के सुइया अहाँ बच्चा के कनि समझा के रखू सरिया के हम बस गेलहुँ आ बच्चा निकाल के फटाक से आब चलू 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 आई हाँ कते टाइम लगा देलकै हिनकर बेटा हमर प्राण छूटल जाय जल्दी बजाउ ने डॉक्टर के अच्छा आबै थतै एक तऽ की भेलै ये अहाँ कतऽ मोबाइल फिरै छियै जा जा कनिया किया अथी एना करे की भेलै कनिया के दर्द होइ छै बच्चा के। दर्द होइ छै हाँ हे कनिया टेंशन नहीं लाते जल्दी हमरा कनिया के तेल आर लगावा बोलो बढ़िया सेवा कर सेवा में कोनो दिक्कत नहीं दियो कुछो के दिक्कत नहि छै डॉक्टर साहब एतऽ बच्चा भऽ जेतै कनिया के तबियत बढ़िया छै ने हाँ ठीक छै अहाँ कथी लए एना हमरो बड़ा सियानता रहा कि पोता रहता है तो खेलते रहा फुदुर फुदुर रहा दौड़ते रहा कहते रहा बाबा बाबा हाँ बाप भगवान कृपा से बढ़िया से हमरा पुतोह के धिया पुता भए जाए हाँ, बढ़िया से भेलै है ना पहिले आ बौआ का है डॉक्टर के बोलबे गेल छै गेलै चलू ना चलू बौआ चलू ना देखियौ ना अच्छा अच्छा जल्दी देखू कनि अच्छा अहाँ सब शांत रहू शांत रहू शांत कनि रहू हमरा पुतोह के नीक से देखू या कनि या हमरे नाम छै सुजीत दरभंगिया आ डॉक्टर छियै एकदम बढ़िया बुझै छियै। केहन केहन परसेंट के तऽ हम एक मिनट में डिलीवरी करा देलियै अहाँ सब ठीक से रहू शांति रहू इएह विनती है अहाँके डॉक्टर साहब पहिले इएह बीपी विनती। चेक करऽ पड़तै बीपी कै पॉइंट छै देख लू देख लू डॉक्टर बीपी साहब कै पॉइंट छै घबरा नहि अहाँ सब डॉक्टर डॉक्टर तऽ बाबू पूरा तोहर आशा पूरा भऽ जेतै भगवान कृपा से पोता लाल लाल भगवान के नाम से छै बीपी के कते पॉइंट छै हाँ। ओहि हिसाब से ठीक है, देखियौ देख तऽ लिअ हमरा। अहाँ सबके एकदम घर में खुशी के माहौल छा तऽ जाए वएह के काम मिठाई पर मिठाई रसगुल्ला पर रसगुल्ला चल टेंशन नहीं लिया आ जे कहबै जे खिया देब बुझलियै खाली हमरा बढ़िया से पोता लाल लाल भऽ जाए बुझलियै बाप भऽ जाउ तऽ तो जतऽ जतऽ मंगने छह ने हाँ एकदम शांत रखू ठीक ठीक बीपी अहाँ के ठीक बुझाइया बीपी ठीक है ठीक है बीबी जय भगवान अच्छा रुक जाओ आप रख चेक कऽ लै छियै अभी तुरंत हम फटाफट चेक कऽ लेब देखियौ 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 देखियौ। साहब अभी हम फटाफट नीके नीक भऽ जाए। डॉक्टर के काम छै, हमर सबके काम छै पेशेंट के इलाज करऽ के। हाँ डॉक्टर साहब। या बच्चा तऽ खेल रहल अंदर। चल, यो जल्दी डॉक्टर साहब निकालू ना, हमरा पोता खेलबै ले बड़ा मन करे। रुक ना, रुक ना बाबू। ए बुआ, कैला अरे, टेंशन करे छा? पोता है तब कहते बाबा बाबा नहीं रे बुआ। जल्दी कनी देख। लंबा कनी सांस लिअ तऽ, सांस लिअ बौआ। कनी लंबा सांस लिअ कनी। हाँ कनिया, या या टेंशन नहीं या, करू। बच्चा पूरा तैयार है, ठीक है? हाँ। आब अहाँ के की करऽ पड़त? हाँ। डिलीवरी के अहाँ अंदर घर में जोगाड़ करियो। घर में? हाँ, घर में पेशेंट हो, डिलीवरी होत, खुशी खुशी सब काम भ जतै। अच्छा, ठीक छै। माय टेंशन नहीं करता, कर ले जल्दी। जल्दी उठाओ हमरा कनिया के, जल्दी उठाओ बुलिया। डॉक्टर साहब मशीन के अभी धऽ दै छी। बुआ बढ़िया से रख दे बुली। हाँ, धऽ देलियै। सही बाबू, हम उठा लै छी। उठा बुआ, बढ़िया से दे। बढ़िया से उठू। बढ़िया से उठा। हाँ, या। नहीं कुछ होते, टेंशन नहीं करू। आओ। चलू ना, धीरे अंदर धीरे। आओ, अंदर आओ, अंदर चलू चलू। धीरे धीरे चलू। धीरज बानू कनिया, धीरज बानू। अहाँ सब, अहाँ सब बाहरे में रहू। मैं तो जो नहीं नहीं, अहाँ सब डिलीवरी परसेंट जे होता है डिलीवरी करबै। हाँ, हाँ। अच्छा से अहाँ सब हमरा टेंशन नहीं दियो। हाँ। अहाँ सब बाहर में इंतजार करू, अभी देखियो मिनट में केहन यो केहन। डॉक्टर साहब हमरा कनिया के जाल दियो ना। कम से कम हमरा पुतहु छै, हमरो तऽ जाइ हाँ। हम सब छियै ना। अहाँ बात समझू, बहुत सीरियस केस छै। माय, केस बहुत नहीं सीरियस जरूरत छै। है हाँ। ये भगवान के मान है। हाँ। ठीक छै। खाली भगवान ऊपर वाला कहियो हमरा कनिया के बढ़िया से दिया पुता भऽ जाए। अरे बाप रे बाप, पूरे घिना तो बाबू गेल। जा जा जा, की भेल यौ डॉक्टर साहब? हमरा पोता कहाँ छै यौ? अलुआ पोता जा, जा, जा। भेल। एहन बात क्या कहै छियै? आइयो ई की लऽ गेल अहाँके? यौ पूरे घिना गेल। कनिया के तऽ 9 महीना से गैस बनल छला। गैस बनल है? बाप रे बाप रे, हम केकरा हम पोता कहबै गे? अगे केकरा हम गोदी में खेलैबै गे? ओ भगवान बेमार, हम पोता की उठेलो, हमरा उठेले तू ओ भगवान। चुप ना बाबू। की रोग चुप रे बुआ। हम जाइ छी, कनिया के जे सुइया देलियै तैं गैस छुटलै, गैस छुटलै, पूरा घिना ने गेलौ, हमर तऽ जान बचि गेल। बाप रे बाप, अरे केकरा हमरा सामान तमान कैसन कैसन परसेंट हमरा ई सब। ये डॉक्टर साहब, ये झूठ नहीं ने बोले छियै, बुझलियै? हम केला झूठ बोला? पैसा अरे हम अपना निकालू हमर। हम अपना पोता ले केतो केतो गेलियै मांगे ले। आब जे भेल से भेल, हमर जान बचि गेल। अहाँ पैसा निकालू, पैसा। निकालू, पैसा लिअ। पोता भेला नहीं ना, पहले पैसा लिअ। अरे हमरा पोता भेला नहीं ना, पहले के भेल अहाँके कनिया के तऽ हम जान बचा देली, मेहनत हमर ओतबे पड़ल, मेहनत ओतबे पड़ल, पाइ दियौ। पैसा नहीं है, खुला नहीं है, हम पहुंच घर पे पहुंचा देब जा। पैसा फटाफट निकाल। हाँ, पैसा है बोलिए। चुप ना, की चुप रे बोले? डॉक्टर साहब, यो डॉक्टर साहब, ए, सुनू ना, अभी हमर बाबू टेंशन में है, आ टेंशन नहीं करू, आगे एक एक टक रुपया हम चुका दे। अब येहो बुढ़वा मरे चाहे जिए, हमरा पैसा दियो, हमरा बड मेहनत घिना गेल। जाओ जाओ यो, हम अपने आप से आप तो घर पर पहुंचा देब जा बोलिए। पहुंचा देब, नहीं पहुंचा देब तब फिर अहूँ के घर में सुइया भोगब। केहन बात के चेहरा देखियो, मॉडल देखियो, की कह देलक अहाँ के पुतहु, मॉडल मॉडल बना देलक नया। कैसन कैसन मरीज।